चलि आबै छी तऽ मन खुशी, मन तऽ हमर दिल गार्डन गार्डन भए गेलै। ओए, नमस्कार ये। चलि एलियै यै? हाँ। ए, गोर लागै छी। खुश रहू, खुश रहू, खुश रहू। चलि गेल ना? हँ, नीके छियै। आ देखू ने, बकरी अपन एगो छागर, एगो पाठी, दूगो बियाल छै। अरे बाप रे बाप, एकटा छागर, एकटा पाठी? हँ। बढ़िया। थाकल छै ताले अंगना, तऽ हम बकरी के दूध पिया के आबै छियै पशु के। अरे पिया। ले जाओ। मैगी, म्या मैगी म्या, बाप रे बाप। खूब खुशी रह, खूब दन दनाइत रह। बाप रे बाप, 10 बजे कहली तू, हम गाड़ी पर से हटि भेलिए। कतऽ तू जाम में फंसि गेल रही? फँसि गेलियै फसला जकाँ। ए कनिया। हाँ। ए, कनि पानि लए कऽ आबऽ, बौआ एलै। ये यहाँ चलि एलियै ये? बाप रे बाप। गोर लगै छी। खुश रहू, खुश रहू। ठीके से एलियै ने ये? हाँ, बहुत बढ़िया से लिए। बाप रे बाप, की कहब एवरी दाबी। लाउ, बैग रख दै छी। लिअ। कथी राखि कथी? आबऽ, कनि पानि भऽ आनि गेलै। कऽ। बकरी के दूध पिया लिए। है, बैग दे। कथी ले चेन खोलै छी? ला बैग। कथी भेल से? रुको ना यौ। आ ये बैग हमरा नहि देलियै, ओकरा दऽ देलियै? केना है। करै छी? देखू तऽ, हम राखे जाइ रहियै। कोनो केना बातो जे नीक बजा पूछऽ लगलियै, बैठ तऽ केना? बैग ला ने तऽ। हे देखी, हमे केना राखे जाइ छियै केना ने, देखै बैग दऽ दे। छी। छोड़ू, हम राखि दै छी घरमे। नहि, घरमे नहि, हमरा दे ने, हम राखि एबै। देखू तऽ यौ, केना करै छै यौ। हम पहिले हम हाथ हाथ हम लेलियै ने। ओकरा हाथ लगली तऽ की भऽ गेलै? ए, सामान छै ओहिमे, दुनू गोड़ा लांगना छौ। इएह तऽ दे ने। पहिले टेंशन हम नहि बैग ले। लेलियै ने। नहि, हम नहि, नहि लेबै। सुन, नहि तोहर नहि ओकर, हमर लाभ हमर। नहि, आ ओकरे हाथमे रहि जाउ, ओकरे दऽ देबै सब चीज। एक रंग तऽ फाटि देबै तऽ बैग फाटि जेतै। ला ने, न जे बैग छै, ला। देखी तऽ करै जाइ छै। ले, हमरा केना केना। पहिने कह, की समाचार छल? दुनू का एक रंग का फाटबो रखने चल। समाचार? अस्थिर रह। समाचार बढ़िया से मैं बुझली। तू 10 बजे कहली ने, हम गाड़ी पर से नहीं। हटि भए गेल या। हमरा लग कथी कथी? हे बे, ले। तोरा ला जीन्स पेंट नेने आयल छौ। एकरा ले छोड़ू, हमरा ले कथी लए के एलियै से कहू। तोरा ला साड़ी नेने आयल छौ आ दुईटा करिकबा ब्लाउज नेने आयल छी। ठीक आ है। हमरा लैया? तोरा ला जीन्स पेंट, एकटा भेस्ट। दूर बकलेल है। हम जींस पैंट पिन्है छियै? हम साड़ी पिन्है छियै ने। बाप रे हे, अहाँ जे जीन्स पेंट आ भेस्ट पिन्हैत रहै छियै तऽ हमरा तऽ जींस पेंट वाह ने। कथी लए के एलियै से कहू ने। साड़ी, ब्लाउज और की लए के एलियै? साड़ी, ब्लाउज आ एकटा बट्टा चप्पल। ठीक है। हाँ। बच्चा चप्पल? हाँ। आ हमर ला? तोरा ला जीन्स पेंट आ भेस्ट। खाली जींस पैंट, साड़ी ने नहि आयल छै कि नहि हमरा ला? ओकरा दिया। साड़ी तऽ हमर खातिर लए के आयल छै, बुझलियै ने? अरे। अच्छा, तू हे लऽ बैठ जेतै। ना बैठ, हमरा पहिने पूछऽ दे, पैसा कौड़ी केना कमेलकै, की नहि कमेलकै, पूछऽ पड़तै ने सब बात एकरा हाँ से। ये, कते समाचार पैसा लिअ पड़तै ने। हाँ, से कहू, तू पैसा भोरे कते हे देखी, बाजऽ दै छै हमरा? तोरे आर के बजबी? हाँ हे, और सब नहीं तन हमरा ना। हाँ। कमाइ तऽ बहुते पैसा भेलै, बुझली? हाँ। आ ठेकेदारे भागि गेलै। हे बे, ले आउ, कमाइ मुनको वाला ठेकेदारे भागि गेल। ठेकेदारे भागि गेलै। होना चाही 15-20 हजार टका। ताहिमे वएह मुश्किल से 2000 टका, ताहिमे 1000 के एकरा आर ला सामाने लेलियै आ 1000 भाड़ा कूड़ा दए कऽ चाय पान बीड़ी सिगरेट खाइत पियैत। हाँ, खा पी कऽ सर सर बर ना। हँ, तऽ ठेकेदार भागि गेलै तऽ हम की करबै से कही तऽ। तऽ एको टका लए कऽ नहि एली? टका? आ ई जतरामे कहै छलियै एते तऽ मुनका सामान भए जायत हमरा, हैं? तऽ ठेकेदारे भागि गेलै तऽ एहिमे हमर तऽ कोन घर गलती? कथी ले एलियै? आर ओतै कमबै ले ने। हे, बाबू, जतरा पैसा दिन पठा के दे। घर नहि एता। कथी ले एबै? पैसा पैसा नहि छै। कनि बेसी से पैसा रहत तब ने आबे के रहै अहाँके लिए। कहू तऽ, 1000 लए केना चलि एली? सामानो सब की की लेने? अच्छा। लेने। तो एहिठिना कहना छै, हैं? मैं ताक अतरी आ बो ताक पोटरी एकरे। हमे कहाँ कहलियै जे हमरा लग की लए कऽ एली? हैं, हम तऽ पूछै छियै रास्ता पर केना एली, की खेली, हैं, कतऽ रही? अखनी एलियै तऽ खाना पीना के कोनो बात न, पानि एक चूरू के कोनो बात न। 100 बेर कहलियै पानि दहै आनि कऽ। कएटा लोटा देलकै यऽ? हाँ अहाँके प्यार ही दूटा और वाली कए ले छी ना। दूटा और कए ले चारिटा हेतौ और दूटा कए ले ने। हमरा दाइ दुनू टा के मन होइत रहैया हरिपुर में जाके बेच दी। एने सुन ना, तोहर टेंशन नहीं ले, भए गेलै ठेकेदार के की टेंशन भए नहीं गेलै? ले। अखन जे टका लके जे भरल दस छियै, साड़ी लेतियै, चूड़ी लहठी लेतियै, घर के हे। नीक बेजा सामान ककरो कीनतियै। से लए लेबै आइ हम ये, 2-4 हजार जब टका। कमाइ नहि भेल, ठेकेदार भए गेलै तऽ अहाँ नहि एतियै और 5-6 महीना से अहाँ हमरा तऽ करै बड़ छी, हाँ। टका केना उठा के चलि पठा एलियै? देतियै। छुछे देह लए आँय? के चलि एलियै जे, हाँ? छुछे बैग लए कहलकै के कि चलि जे एलियै। जान बचत बहुत उपाय हुआ, नहीं भागि गेलै, नहि देलकै ठेकेदार पैसा पैसा नहि तऽ तऽ की केना चलि एलै ई? हमर बेटा के जिंदगी रहतै, हमर बेटा कमा लेतै। कमा लेतै, नहि लऽ कऽ किछु होइए तऽ ओकरा कनि धो धो चाटबै। रहतो रहतो, जो। तो ये सब बा। बस ओना करै छै। कहलकै कि जे हम आशा लगेने रहू जे हमर बेटा कहुना कऽ छुछो चलि आबै अइ दसमीमे, हँ, आ ई कहै छै भक्ते ओने एते केना हमरा लग अरे रामा झुमका लए कऽ अयला या साड़ी आ फेस आ फूस केना लए कऽ अयला। मैं के फोन एलो। मामा के फोन छौ, कहने रहियै आबै छै। कही तऽ। हेलो मामा बाजै छी रे। हेलो, हाँ भैया गो एलो रामलाल। हाँ एलियो। अरे कही एलियो, गोर लगै छौ। तोरा आबै के छौ तऽ यार, नहि तऽ सारा ढेर रास्ता से घुरि जो। से कते मामा का मामा कहै छलै गौ आब यह साँझ खिना भैया एलै रामलाल। नहि गो पैसा कौड़ी लए कऽ नहि एलै, ठिकेदारे भागि गेलै तऽ की करतै बेदरा ओहिठिना बज्जर खैतै ओहि ठिकेदारके, नीक नहि हेतै, एको टका लए कऽ नहि एलै। हाँ हाँ कहुना कऽ चलि एलै ने। हाँ ठीके कहै छी, खाना चलि एलै। कहुना कऽ चलि एलियै। बाप रे बाप, मच्छर जे काटै छलै रस्तामे। मामा कहै छै नहि भेलै पैसा तऽ की हेतै, या हमही देबो 2-4 हजार पाबनिमे, खाना चलि एलै। नहि गे, एहिमे नुआ बस्तर आर आनना छै बुझली। हाँ। ई दुनू टा साड़ी इन सब लड़ाई करते, एकरा बक्सा में के राख दे बुझली। हाँ। 4 दिन के बाद फाटबै। अच्छे तऽ किछो नहिए, ताबे शान्त भए जेतै, खौत मेटा जेतै। हाँ, देखै छी ने केना के लड़ा लगै छै। तबे 2-4 दिन के बाद फाटि देबो दुनू। हाँ। आ जा चमचुपे जा बक्सा में धए देबा, ताला लगा देबो। आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि, सादर प्रणाम। अखन जे अपने सब वीडियो देखलियै या, माय के दिल बड़ा समुंदर है छै। ठेकेदार भागियो गेलै तऽ मायके टेंशन नहि छै जे हमर बेटा घर घुरि कऽ आयल। आ देखलियै हमरा कनिया सका पैसा लए कऽ नहि एलियै तऽ दुनू टा मुँह टेढ़ कए कऽ घर चलि एलै। एहने दुनिया चलै छै, लेकिन एना नहि होना चाही। माय माय होइ छै आ कनिया कनिया होइ छै ने माय। नमस्कार। देखियौ, घरवालीके ई सोचलकै जे हमर घरवालाके रास्तामे कोन दशा भेलै, कहे ठिकादार नहि देलकै टका, अखन लड़ाइ मारि कऽ हमरा बेटाके ओना दिल्ली पंजाबमे काटिए दैते। कोनो ठीक छलै? कहुना जान बचलै ने हमरा बेटाके, तऽ आइ ने काल्हि, काल्हि ने परसू कमा लेतै, से धैर्यता राखू। अरे वाह।